5 बेर। देखिए आब केहन जे छै से ई सबके कते के बहु बेटी के जे छै से जिंदगी हँ, हमरा खराब शरम करैत बुझाइ छै। बज्जर खसू की तू सोचली? अरे बाप रे, कन्नो चलि गेलै छोटकी। अरे एने सुनू सुनू, ई अनर्थ की करै छी? आँय, अहाँके घरवला के 2 महीना भेलैए मरल बेचारा, एते नीक हमर देवर जी। देखियौ, अहाँ जाउ आराम करू, ठीक छै? और जे खाय लए राखि देलियै जाके खाउ, आब चिंता फिकर नहि करू। ओहि खातिर झाड़ू लगबै छै कि माँ एतै तऽ गारि देतै तै। धारू बुढ़िया एना क्या किच बिच करैत रहतै। अहाँ शान्त रहू ने, जखनी बुढ़िया एतै ने तखनी कनि कनि देखावा करि दियौ, लेकिन नहि करू काम काज, हमरा पाप नहि चढ़बू। बेचारा हमर देवर जी जतऽ जाइ, भौजी हे, हमर घरवालीके ध्यान रखबो, मरि गेलै तऽ की ओकर हम कहला नहि मानबै। जाउ अहाँ आराम करू गो, जाउ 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 आ खा लेबै, जाउ। बरस के राखि देलियै आ ई बुढ़िया ओहिना जरैत रहतै, मरैत रहतै। आइ बेचारी पर की गुजरै हेतै? पहाड़ सनके दुख कपार पर छै ढाहल बेचारीके, से मरि गेलै, कतहु के नहि रहलै। आइ कोन उमर भऽ गेलै ओकर घरवला मरि गेलै? बूढ़ पुरान रहै छै तऽ मरि जाइ छै तऽ कोनो बात नहि। आँय, नंगे से खींच जाइ छै, एको गो बालो बच्चा नहि भेलै बेचारीके। ई कोन बात कहि रहल छै? अहाँके ओतेक समझा कऽ गेलहुँ जे अहाँ जे छै से झाड़ू नहि मारियौ। ओ मौगी कतऽ गेलै? माय कल मुँहे हमरा बेटा के जे सबेर सकाल खा अरे माय, उ सब काम काज करलकै, खाय ताय लए बनेलकै, कम से कम हम झाड़ुओ ने मारबै। झाड़ू नहि मारि सकै छी। देखियौ, जब तक ओ छुतहरी रहतै, हरा शंखनी रहतै, डाकनी रहतै हमरा घर में, तब तक टोटल काम अहाँके हम कहूँ रह माय, एना नहि कहू। अहाँ औरत छियै, हमहूँ औरत छियै। एगो औरत औरत के दुख नहि बुझबै तऽ केना ई दुनिया में कलयुग आबि जेतै? चुपचाप रहू, हमरा एहन नहि कहू। बेचारा आइ सुन सनक बेटा कहीं खा गेल डाकनी हरा शंखनी। देखियौ, अब तकरा जे छै से अहाँ एकरा लऽ कऽ पूजा करि रहल छी। पूजा नहि, माय। अहाँ खाना खाइ छी से थारी तक नहि अहाँ अपन धो सकै छी, माय। नहाय छी साड़ी तक जे खींच नहि सकै छी। देखियौ, माय। सबटा मौगी करतै। ओकरा दुख एते छेबे करे, और दुख नहि दियौ ओकरा। कम से ई की कम बात दुई होइ छै? बात प्यार के दुख तऽ बोलबै ने। हमरा छै, हमर बेटा हो आइ दुनियासँ चलि गेलै, आइ हमर जे छै सब दुनिया अन्हार भऽ गेलै। ओकरा की छै? हमर बेटा चलि गेलै, ओ तऽ खुशी अन्दरसँ मनबैत हेतै, नहि कतौ नहि सएह नहि खोजि नहि लेतै। नहि, 24 घंटा कानते रहै छै बेचारी। और एना सुनू ने, देखियौ, एना उल्टा सीधा नहि बजू, कुछो उल्टा सीधा करि लेतै ने, शोक छै बहुत मरि ज्यादा जाओ, ओकरा। मरि जाओ। कहै छै बेटे नहि तऽ पुतहु कतऽसँ ओ चुतारी, मरि जाओ, लेकिन खबरदार। लेकिन ओकर कोन गलती छै? आँय, आइ बौआ जे चलि गेलै, भगवान पता नहि की करलकै नहि लेकिन मौगी कोन कहाँ या? करि देलकै। नहीं मौगी, आब घोघैली घोघैली ओ भोगैली आ तगैली घोघ नहि तरफ से देखियौ। जे छै से देखियौ, छोड़ि दियौ, अहाँ जाउ दुआरि पर जाउ, हम आबै। हम दुआरि पर नहि, अहाँके कहूँ कनि अहाँ एकटा काम नहि करि सकै। देखियौ, अहाँ दिन राति खटखट करै छियै, देखियौ की हालत भऽ गेलै बेचारी। की भऽ गेलै? भरि भरि थारी खाइ छै, अपन ठूसै छै, पेट से जे छै से आब देखत नाक मुँह से निकलै छै। हे my, ओना नहि करू। देखियौ, बेचारी कते शोक में छै, घर वाला आइ चलि गेलै तब ने। नहि तोरा होइ छौ गे? हमर बेटा दुनिया से चलि गेलै तऽ कोन मुँही कुकरबी? तू किया छियै तऽ अड्डा करै ने गे? बाप के भीख मंगा के कही ने माय। बड़ा झट्टा सोचना रहा के कही ने जे लऽ जेतौ सैं कऽ देतौ गे बड़ा सैया वाली। कतऽ जेबै? कतऽ जेबही? हँ। जखनी कतऽ जेबही, जाइ छै कतऽ? तू चुपचाप जे छै से नैहरा चलि जो आ ओतऽ कहिया सएह कहिला, लेकिन हमरा तोरा पर भरोसा नहि यऽ। माय हे, रुकू ने हे। देखियौ, बेचारी सहीमे कतऽ जेतै? एना सुनू ने, उल्टी किया होइए अहाँके? तबियत खराब यऽ? बोखार तोखार चढ़ल यऽ? माय, जाउ ने कनि डॉक्टरसँ दवाइ उवाइ लाबि दियौ ने। बच्चर खसा दे, हम डॉक्टर के देखै छी। हम तऽ कहै छी जे कखन एकरा हमर खरे मरि जाइ छै। हमर बेटे चलि गेल दुनिया से तऽ एकरा लग हम कथी करियै? नहि। पूजा करियै, आरती उतारियै तो छेक। माय, जाउ ने एक मंगा डॉक्टर के बेटी। देखा लाबू ने तऽ गोली दवाइ लाबि दियौ, नहि एना खुशियाबू। गोली दवाइ जे एकरा जहर आनि कऽ दऽ देबै, जहर खिला देबै। हमरा आब एकरासँ कोनो अथी नाता नहि यऽ। आइ एगो जे छै से हमरा बेटाके जन्म एगो बालो बच्चा रहिते रहए तऽ हमरा आशा रहिते रहए जे आइ हमर पोता पोती आ बेटाके बदला बेटा, तऽ आइ जे छै से हम ओकरा देख कऽ हम अथी लेकिन देखियौ ने, उल्टी भेलै या माय? देखियौ ने, एकरा तबियत कुछो उल्टा सीधा भए जेतै ने तऽ अखनी 1 रुपया खर्चा हैत आ बादमे 10,000 खर्चा करै लए पड़त। हमरा किया ए, जब माय, सीरियस हेतै तऽ बाप देखियौ ने। ई पहिले कहबै, उल्टी किया होइ छौ? पता न, उल्टी मोन आर घुरै छै। मोन आर घुरै छौ? आओर केना मोन होइ छौ? बढ़िया बढ़िया चीज खायके मोन करै छै। बढ़िया बढ़िया चीज आओर? हाँ, और बताबू आगे बताबू। बताबू, की की के मन करैया, बताबू माय के। हाँ माय, कनि खट्टा गोसाबे खायके ने मोन कर। करै छै। खट्टा बड़की आँय, ई की सुनै लए हमरा मिल रहल छै? कथी बोलले? तऽ अचार लाबि दियौ ने गाम पड़ोसी के, उ फूल चबिया माय सब। बेधछिया के बेटी गे बाल बच्चा पेटमे रहै छै तोरा जे बेटी भेलो रहए छोरी रहो पेटमे तऽ तोरा दिमाग नहि खुललो रहए जे तू जे एनाही उल्टी करै छली मोन घुमै छलो चटर पटर खायके मोन होइ छलो तऽ से तऽ करे रे माय आब बौआ छै उएह ने, लक्षण। केकरा बच्चा रहतै हैं उएह बातके जाहि बातके डर छलै सएह दिन देखैके लेल मिललै उएह बात सुनैके लेल मिललै गे नहि माय देखियौ कमजोरियो से होइ छै माय चुप कहै छै हम धानसँ चाउर भेलियै हमरा ई सिखबै लए चललै आगे कल मुही हमर बेटाके मरला तऽ भऽ गेलै 3-4 महीना लेकिन तोहर ई केकर वाला जे छै से बाल बच्चा पेटमे पालि रहल छै जब बाल बच्चा पेटमे रहै छै तखने जे छै से एना उल्टी होइ छै खट्टा मीठा खायके मन से माहे जल्दी बचा नहि तऽ माय, चाप चढ़ा कऽ सुनू एहिठाम ने, मारि देबै। देखो जलपान कऽ अबै छी केकर वाला छियौ एक पेट के एना बच्चा? नहि कहू आब जस नहि केना होइ छै हमरा तू पैर पकड़ हमरा आँय? घरवला मरि गेलै तब ने हमरा गजन करै छियै केना नहि गजन करबो अगे हे की की बात की छियौ बाबूजी पकड़ने जाइ छी हे बेचारी के आइ मारने जाइ छी हे केना नहि कहब हमरा तऽ दुनिया जे छै संसार उड़ि गेल आइ हमर उजड़ि गेल हमर बेटा चलि गेल दुनिया से कल मुई बजर खसुआ टूनी की बात तोरा हम बाबूजी। कहलियौ जे एकरा आइ अपना अगर कि बेटा के पढ़ायल काम जाइ छी क्रिया से नहि। खत्म भऽ गेलै तैयो हम तोरा कहलियौ जे मौगी के दाही के बाप के कही एकरा नहि राख एकर बाप दोसर सएह कऽ देतै ई हमरा बेटा पर आस धऽ की के केलकै तोरा से झगड़ा झाँटी केलकै ए, बाबूजी सुनू झगड़ा ने झाँटी करते रहे आइ हमरा एक थापर मारते रहे सब चलते रहे लेकिन तेहन झगड़ा झाँटी केलकै रहे तेहन धब्बा लागि ए, गेलै बहुत दूर के सोच लेलकै बहुत दूर के जे सोच हमरा जे छै से इज्जत बचि नहि सकै छै ओहि पगड़ी मिट्टी में मिल गेल नाक कटि गेलो मान मर्यादा सबटा मिट्टी में मिल माय, गेल की केलकै अहाँ सही शान्त से रहू कहू ने ने हमरा गे। बाबूजी कहू ने सुनू ने देखियौ कमजोरी छै चक्कर आबै छै खाय पिए नहि रहै ढङ्गसँ आब कनिके खाय पिए लागलै कहलियै टेंशन हट उल्टी भए गेलै चक्कर आबै छै खट्टा मीठा खायके मोन करै छै तऽ माय कहै छै कि केकर बच्चा छौ पेटमे हमरा तू सिखेबे ई पहिले बता मर्दाबा हमरा जे छोड़ा रहै पेटमे तऽ हमरा उल्टी होइ से तऽ छलै हमरो तूहे उल्टी चटा है। मटा खा कऽ आनि कऽ दै छली हँ, हँ, चटा हँ। पटा हँ, इमली आनि कऽ दै छली खट्टा खाय लए हँ, हँ। जब बाल बच्चा पेट में रहै छै तभी ने महिला के ना तू होइ छै कहै छी ई बात आ कनिया हाँ। कहै छौ ई बात तऽ उल्टी तऽ दोसरो बात एना होइ छै गे रे बजर हाँ, तऽ खसुआ बुझलियै जे ओहिमे खता तू हमरा जे सिखबै छै आइ पुतहु के बच्चा रहै पेट में तऽ एकरो एनाही मन होइ छै हँ से तऽ करे रहै पहिले उल्टी केकरो बात नहि मानू लेकिन हमरा केना ई भगवान ई केकर वाला जे छै पेट में बच्चा पैल रहल छौ जल्दी एगो बता कहै छै जे नहि ओना की केकर भेलै, वाला एगो गंदगी कहै छै- उठा के ले अइले हमर बेटा के तऽ भऽ गेलै 3-4 महीना मरला ए, कनिया बता। ए, परिवारक जल्दी जे छै इज्जत के सवाल छियै कह की बात छियै सही सही बाजऽ हँ बताबू नहि बाजि सकै बताबू छी। ने अरे एना पुलिस सुन के छियै। आँय, पुलिस के हैं? मने तोरा पेट में बच्चा छ हे नहि, गई नहि। माय, गई माय, अब हम इएह लए तू जे जाइ छलही ओन्ने जे छै से निकास हरदम घरमे नहि नीक लगैया बाथरूम आ हम जाइ छियै ओहि थानाके एते पछुआरा हाँ तऽ ऊपर से जे छै तोरा कुकर्म कयल एना सुनू तऽ अहाँके हम बहिनसँ बेसी मानै रहियै जते हम अपन बहिनके नहि मानै रहियै तते मानै आ, रहियै सुनू लेकिन अहाँ छी। एहन कुकर्मी करलियै हमरा गद्दारी करली की करबी एकरा के तऽ मारलो से कोनो गुंजाइश की करबै अहाँ सब बुढ़बा हेतै। चुप रहू ई बताबू अहाँके एते अथी रहै तऽ हमरा किए नहि कहलियै हमर देवरके बेचाराके कए महीना भेलै मरल आ एहन काम करलियै अहाँ तोरे तोरे नहि कहै छै भीतर भुन्नी भुन्नी कथी कहै छै माय से भाँज अहाँ करलियै ओते हमरा नून तेल नहि लगबैके छै टोला मोहल्ला सब जानि जेतै फेर काने कान बिढ़नी बान्ह होइतै ई पहिले कहू घरसँ मोबाइल ला गई ओहि पुलिसके मोबाइल नंबर तू लेने छी आँय तू कही कि जे हमरा अङ्गनामे कोइ नहि छै से आइ आबू हमरा जे छै केना दिन जी घबराइए बस एक रत्ती हमरा अहाँ अपन शकल देखा दिअ आ फेर तुरंत चलि जाउ एना छल कऽ के बोला आ नहि बोलली तऽ एना मारि देबो सीधा जे कोई गलती नहि केने तो से हम करब महान गलती हम कए लेलहुँ एकरा एतऽ राखि कऽ ले लोग खोलि देलियै जल्दी फोन कर फोन कर हमरे बचिया के राखल छियै, बेटी हमरे गलती ये रे ठीक कहै मर्दा। छला हमरा पहिले अखन ई रास्ता जे कांटा साफ कर दे तकर बाद घर में हम नौटंकी तोरा रमलीला हम तोरा की ठाढ़ फोन करू, फोन करू। लागि गेल हमरा संगी काल्हि आइ काल्हि ककरो पर विश्वास नहि छै ककरो पर नहि छै हम भरोसा करै रहियै तऽ। फोन कर जल्दी हेलो हाँ हेलो कहलहुँ की हाँ बाजू घरमे अकेले छियै कहै नहि छै कि अहाँसँ मिलैके बहुते मोन करै छै तऽ एक बेर आबू ने तुरन्त चलि जेबै अच्छा आबऽ पड़तै हँ अहाँके सौ साख नहि है कोइ कोइ नहि छै अच्छा ठीके छै से हम आबै छी ठीक छै की कहलको की कहलको कहलकै आबै छी आबै छियै कनियो लाज शरम नहि भेल एक थोड़े पानि में डूबि मर गै माय गै माय हमरा तऽ मन करै छै कि अपने माथा पटक हम मरि जाइ छी हम माथा पटक मरि जाइ छी बुझलियै आ की मर माय के धचिया तू तऽ कहै छली जे बहिन एगो विपैत है छह, तऽ हमरा दोसर प्यार विपैत किया दुलार दै राधे छी। छह? देखली काल मुही के आइ की निकललै माय अहाँ जे करै छियै से ठीके करलियै जे मर्जी से करू आब छै हमरा छुतहर मौगी जे छै से कखनो जे छै से घरहर नहि भऽ सकै छै कुछो नहि हम करै देखो एकर करनी आ रौदा में जब ठार कऽ देबै तऽ पूरा एकर जे छै से करनी छुतहरनी के नहीं छुतहरिया के गई निकलि गेलै गलती हम क्या गेलियो हम की जान गेलिए हम गलती मुंह कर चीर लिया, के सब देखलिए गलती माथा मांगते। चीर के रे देखलिए मर्दावा तू तऽ इएह रसलीला ले जे छै से रखली हमर इज्जत छै केना कऽ जे छै से जाय देबै अगर जे होय छै से हम के लिए जे गांव घर में होय छै जे व्यवहार में होय छै चुपचाप जान गेलिए बाप रे बाप रे तू कर्म क्या देबै अखन तक नहि आबि रहल छौ हाय आबि जेतै अथिये भेल हेतै खखबैले आबि रहल तै टटीबा अरे फटीबा की कहल कहे की कहल कहे जब पुलिस से पसंद रहे तऽ कहलियै किया ने पुलिस से संग हम सगाई बियाह करवा देतियै तुरते से मरलै एको बेर आइये हमरा कहलकै। कहतियै आइये बियाह करि देतियै बुझलियै कि नहि गे हमर बेटा चलि गेलै हमरा जे छै से जान छै सतसैया बाली के कोन ठेकान छै पुलिस के छोड़का काल्हि बड़का के कहलत हँ माय कोनो गारंटी सो नहि कर गई कोनो अगर हमरा अपना घर से निकलि गया कोनो गारंटी नहि छै एकरा अबियो रफा दफा करियौ थोड़े काल नहि हेतै, चुप आबै छै ओकरा फुसला कनिया के राखू जल्दी ठीक आउ। छै एहिठिना राखू छेद के लिए देख की की दिक्कत भेलै। हाँ की भेल की प्रॉब्लम भेल एलियै ए, सुनू ने, चलू ने घरेमे खूब वार्ता देख लेत हम ड्यूटी पर जाइ रही देखै छियै जाउ तो चलि देलियै ओतऽ से अहाँ फोन करलियै हम जाउ तो भागि गेली की भेल की दिक्कत भेलै कहियौ ने किया कानै छियै बहुत बड़ा प्रॉब्लम भए गेलै की केना भेलै कहबै तब ने अपना हे आरके नहि जे आबू नहि केना बोलू हँ बात की भेलै अपना आरके जे प्यार करै छियै ने मम्मी पप्पा आर सब जानि गेलै हँ तऽ हमरा अहाँ फोन पर नहि कहलियै आओर या कोनो बोला के तभी बात आओर बोलै छियै अहाँके बच्चा हमरा पेटमे पलै छै बच्चा हमर हँ हे हमर बच्चा कतऽ गलत हैत तब के करै छियै अहाँके नहि छै के करै छियै प्यार अहाँसँ करै छियै तब के करतै हमर हँ, हमरा हमरा कुछ पते नहि छै हमरा पर झूठो आरोप लगा रहल छियै की भेलै वाह वाह की अहाँ जे छै से सब जनताके अहाँ सेवा करि रहल छियै कोनो पता नहि चलै छै आँय कहै छै कि जे डूबि कऽ हम पानि पीउ हँ, तऽ एकादशी के जे छै से दैबो नहि जाने हाँ ए पुलिस से है ए, चोर पुलिस की हैं तोरा जे इएह करे के रह आ बड़ पसंद रह तऽ कम से कम हमरो सब तऽ कनि अहाँ सन सन पुलिस के चलते नीक नीक पुलिस जे छै से बदनाम होइ छै कहते नीक नीक केहन कुकर्म कऽ लेलकै? पुतोह के चलते नीक नीक अरे लोग पुलिस बदनाम छियै। होइ हमर छै। पुतोह कथी होइ छै हैं? कथी होइ छै कथी हमर होइ छै? पुतोह के तऽ बात आँय, बुझि हमर जाउ। पुतोह कथी बुझलियै अहाँ जे सुनू, पुलिस पुलिस भऽ के बदनाम कऽ करि जनता देलियै। के सेवा करै पुलिस छी अहाँके पुतोह या की या नहि या बाँझ कुमार भट्ट छुतहर कम से कम बात कम से कम एकरा समझा साथे जे थूक जिंदगी दए देलकै खलवार केलियै थूक दए तऽ देलकै। आब जे छै से अहूँके साथे केना हम जिंदगी खलवार करै छी आब सदाके लेल जे छै से एकर जिंदगी जे छै से अहाँके दिलमे बसतै आओर अहाँ हमर अहाँके जिंदगी खराब कऽ देबै तहन अच्छा तोरा की बुझाइ एकरा छै? खराब कऽ देबै ई बर्दी हमरा बर्दी सब बर्दी के चिन्है नहि छियै कथी बर्दी के चिन्है नहि छियै। वर्दी के गर्मी वर्दी के तऽ खूब चिन्है छियै। वर्दी के संगे वर्दी के संगे गर्मी फांसी लागि जेतै। आँय? जखन जे छै या ने वर्दी उतराबै देबै एक मिनट मे पता नहि अहाँ ए, सबके बर्दी। पावर लए कऽ मुट्ठी मे हम घुमै छियै ए, अच्छा मुट्ठी मे घुमै छियै। सुनू तोहर पावर की जखन जे करै छै एगो पुतोह के की है सम्हरल नहि घर में आ पावर के मुट्ठी में लगा ए, एने सुनू पहिले जे छै ई ई बाजे कहि ए, रहल की छी बाजै छियै? एना कऽ कालर फलका के पुलिस चलै छै जखन जे छै से कालर फलका चलै नहि छै तऽ ओना चलै छै। कथी ए रे, ई सब नहि होय वाला छै ई नहि कहै लड़का जे छै छै से फैस ए, चिड़िया अपना किछु चरित्र दैबो न जानो से भाँज करलक आब जानो एक बेर जानो तोरा जे छै बच्चा के पहिले दिमाग कहू। खराब करबऽ ने, हमरा तऽ पुतोह सौ के हेकड़ी जीवन बंद के कए साथ देतौ। अहाँ खेलवाड़ किया केलियै दिमाग एकर खराब कर अहाँ देतौ। वाला जे छै से एकरा पेट में बच्चा किया पालि रहल अहाँके छै पुतोह के हम घर में घुसि के खेलबाड़ करलहुँ यऽ देखियौ। अहाँके पुतोह याद एकर मतलब घर में एकर मतलब अहाँ के जे छै से थाना के अगल बगल या चाहे कतौ निकास अरे कतौ मरद ककरो बेटी पुतोह अरे जे छै तऽ अहाँ मरद जीवन खराब करबै मरद सात झाड़ एना मुतै छै एकर मतलब अरे, सात झाड़, सात झाड़। ई सब काज छियै रक्षा के, नहि पुलिस के पुलिस जे छै काज छियै जे सबटा जे छै से निकालि दे एकर मतलब जे छै से सबके बेटी पुतोह के जीवन बर्बाद करबै देखी इज्जत खराब केना केना बजै छौ एकरे से प्यार करली एकरे से मोहब्बत करली हँ थू तोरा मुँह पर थू हम तऽ अहाँ घर नहि एलहुँ अहाँके पुतोह खुद हमरा घर आयल। भाई चुप हम कुछ नहीं सुन तोरा इएह शिक्षा कहलहुँ देल कि छह हम जे गलती करलियै से करलियै हाँ। आब हमरा एकरा अहाँ से एकरा से हमरा अहाँ बियाह करा दिअ एको कर्मी तैने जे सोचे नहीं छली जे बोझा ढोइ के से हमरा जे ढुआ रहल छै सही कहि रहल छै एकरा साथे अहाँ जीवन बर्बाद केली हन आराम से एकरा साथे बियाह के खुशी खुशी नहीं तऽ मुंह जबरदस्ती तोड़ के बियाह मुंह होइ छै। जबरदस्ती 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 पेट में ओकरा बच्चा फैला एको देबै एको रति ई नहि बुझाइ छै फैला देलियै। जे तऽ हमर किया गेलियै ओकरा लग? अहाँके पेट में किया बच्चा फैला देलियै? अगर ए, रुकू जबरदस्ती हम्मा कहब अहाँ कहब हैं? ई हम जबरदस्ती तू बियाह करबहक ने अरे तू अखन पुलिस रे तू अखन चोर छी चोर के कोनो ताकत नहि। पुलिस ई वर्दी के जे छै से एतेक जे छै से अपमान केने बाह, बाह, बाह। हे, हे, बाह, बाह। हे, मारा। हे, कपार के हम फोड़ि देबै नहि रहल दियौ जल्दी सब सब जे छै पापी नरकी के चलते नीक नीक पुलिस जे एक छै तालाब बदनाम के छै। गंदा धर करै छै। पहिले। एतऽ धर। कुकर्मी दै हे मारा धर जल्दी जल्दी करा धर सुधारी देने धर देखी आब आब केहन जे छै से अच्छा, बिहार ठीक छै। आब बढ़िया से तू पुलिस रह ई पुलिस नहीं मतलब कि रहतो आराम से ए, खाकी वर्दी के कोई इज्जते नहि छै देखियौ हन्ना देखियौ धर स्टाइल ने नहि धर ने स्टाइल ए जल्दी जल्दी करू ने मुँह लाबू फोन लाबू एना कुकर्मी जल्दी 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 करू। पहना ने गे जल्दी पहना जल्दी पहनाओ पहनाबू जल्दी पापी त ई जते की सब बाप रे बाप, मौका कते के जे छै से बेटी मौका भेलियै मौका चुपचाप मुँह बंद कर के रहू मुँह बंद कर अच्छा मुँह तऽ एखन बंद कर दै छियै ने हँ कर के रहू देखबै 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 कथी धमकी एना नहि देखाबू अच्छा, हमरा देखबै ने से धमकी पुलिस भए के धमकी देखबै छै तू नहीं करबही तू कथी हमरा सिखा देबही तोरा केना रे तू सिंदूर देबही जल्दी सिंदूर बियाह पकड़ हुआ ने सिंदूर पकड़ तोरा क्या ले जे तोहर इज्जत बचि जेतौ हँ नहि तऽ तोरा जे छै से फेर बचल आब आब तोहर तऽ नौकरी चलि गेलो पोखरी खुलि जल्दी दे जल्दी पकड़ जल्दी भरू 5 बेर देखी आब केहन जे छै से ई सबके कते के बहु बेटी के जे छै से जिंदगी खराब कर देतै बज्जर खसू की तू सोचली राखू आ पकाबू हँ रखू ठीक आब आब ओकरा छोड़ि दै छी खोलू हँ ला ला आब लियौ एकरा दए दियौ जाउ उठने एकरा संग उठने अहाँ नौकरी करब दुनू चल मिलके। गोर लाग पपियाही तैने बाप, आइ जे छै आइ हमर बेटा चलि गेलै दुनियासँ आइ टूटि गेलै माछ पर आ गेलै कहै छै सहिए जाय हमरा अपना बेटा दुनिया चलि गेलै तऽ पुतोह पर कोई आस नहि कथी देखै छै भाग भाग आब जो आराम की छै दू गो, दू गो। की करबै हम यार बाप